तो मोटे रोज गाछी में की कर जाओ? हाँ तो एमे गैर फाड़ के बचे के कोन जरूरत है, जाए ते पेट साफ करेला। रो सार पेट साफ कर जाता घर में बाथरूम नहीं हाओ। रो बे बाथरूम तो बाड़िए में है। तो गाछी में गैर मरवा जा हाओ। रो सार आप देखले तो यहाँ जगह मुंह कान झाड़ देबो। हाँ हाँ झाड़ दी है, देख के गर्दा है, देखे छियो हमहू। बाबू अपना सबके बड़ इज्जत है ना? हाँ हाँ इज्जत तो है। कोई आवे है थपड़ा वपड़ा के चल जाए है। सार मोटका आइ काल्हि जो दे आइक मुँह तो लगले ना। हाँ हाँ मोटका के बियाह करे पड़ते, लेकिन उ सार से बियाह करते के? हमर बात मानबह? हाँ रो मानबे क्या नहीं, तू कह ना पहले। सार मोटका से कोनो आदमी थोड़ी बियाह करतो, हमरा विचार है सार के हाथी से बियाह करा दो। रो सार हमर माथा तो गरम है छो और तू घा पर नून नहीं छी। हाँ अभी तो कहबे केले तो माथा गरम भ गेलो, और कहूँ जे घा पर नून छीट देलिए ना तो गैरे फाटि जेतो। अच्छा उ सब छोड़, तोरा नजर में कोनो लड़की हाव? हाँ हमर नजर कोनो कोठा है जे हम कोठा में छोरी सब के रखने फिरबे। रो हम मोटका के बियाह करे लड़की के बात करै छियो। हमर नजर में कोनो लड़की तो नहीं छो, लेकिन एगो छौरी छो। हाँ रो वएह छोरी छौ? नहीं नहीं कोई नहीं छौ, मजाक के लिए गो। अच्छा ठीक छै त हम चलै छियो। रो बुआ ई छोरा तो बड़ी झाइट आदमी छै रो। यो की कहू पेट झड़ी बेटी ला एगो लड़का ताके ही, कतो लड़के नहीं मिले है। रौ ई एतऽ लड़का ताकै छै आ हमर मोटका भाई कुमारे बैठल छै, एक बेर बात कऽ के देखै छियै। आ भाई साहब कथी खोजै छियै? यो एगो लड़का ताकै छियै। यो हमर मोटका भाई न कुमारे छै, जल्दी अहाँ के बियाह करेबाक ये न तऽ हमरा से संपर्क करू। यो अहाँ के घर कतऽ हम काल्हि लड़का देखाबै छी। यो जल्दी अहाँ के बियाह करेबाक ये न तऽ एहि टोला आबू आ पूछि लेबै सिलेंडर के घर कतऽ है। बता देत हुरसिना आ चलि आब फुरसिना। अच्छा ठीक है काल्हि आबै। हो बाबू मोटका के देखे ले लड़की वाला सब आबै छौ, कुर्सी से बोरिया के राख। रे सार मोटका तोरा लड़की वाला सब देखे ले आबो, चुपचाप तैयार भ के रह। मेरे को जाना पड़ेगा। बौआ सिलेंडर के घर कोन है? बच के जाब सिलेंडर घर इहा है, देखब सिलेंडर फाटत अहाँ के गानो नहीं फाट जाए। चलू चलू गांव के छोरा सब एनाहिते बदमाश रहे छै। यो सिलेंडर भाई कतऽ छी निकलू यो। आओ आओ बैठू गाड़ी झड़ी बाबू। हाँ हाँ केना एलियै गाड़ी झड़ी भाई? कार से एलियै सिलेंडर भाई, कार से। कार से? बाबू होई कोन गाड़ी के नाम छियौ? रो कार, रो कार, चारि चक्का। ओ कार से, एकरा लग में कारो छै? बुआ कार अपन नहीं छै, 150 रुपया भाड़ा दऽ के एलियै गो। हाँ तो लगबो नहीं करे कोनो गत्तर से एकरा लग में कार हेतै। कार नहीं छै से ने बुझियो, कहियो ने कहियो भइए जेतै। हाँ जाबे किनबै न, जाबे गैर फटि जायत, गैर फटि के मरि जायब। हाँ हाँ अभी नहीं मरबै, अभी जवानी बचले है। हाँ चुप चुप कार्यक्रम के आगू बढ़ा। हाँ यहाँ बाप के बियाह है ने, जे कार्यक्रम के आगा बढ़ेबै। हाँ हमरा कहे के मतलब लड़का के बजाओ। लड़का को बुलाना नहीं पड़ेगा, लड़का खेलल खिलाड़ी है, कितनों को मारे लेकिन किसी को पता नहीं है। तोरा नानी के ओ ओ, तोरा मौसी के हूँ हूँ। बौआ अहाँ के नाम कथी भेल? हमर नाम, हमर नाम रेगुलेटर। रेगुलेटर नाम होय, कहूँ रेगुलेटर जे बंद भ जायत न तऽ गैर के गैस गैरे मरि जायत। बौआ सिलेंडर के गैस है, कनी आराम से बाज। बौआ बाबू के नाम की हो? बाबू के नाम, बाबू के नाम सिलेंडर। सिलेंडर नाम होय, शादी हुए दियो जात ना है घरे तो देखे के गैर फट जायत, बिल्कुल सिलेंडर के तरह। ये सिलेंडर भाई कहियो तो कनी चुप रहला। रे बौआ कनी चुप रह। बौआ कब तक पड़ल छियै? कलुआ पड़ल छी, पड़ल रहते तऽ गाछिए में जैतियै। बौआ कमेबो करे छै कि बापे के कमेला पूरे छौ? अभी नहीं कमाई छी, कमाए लगतै। ठीक है बौआ जा घरे। अच्छा तो सिलेंडर भाई बियाह फाइनल समझू। अच्छा तो समझी जी नाश्ता में की मंगा दू? लोगा चूड़ा मंगा दियो ना समझी जी, लोगा चूड़ा। लोगा चूड़ा? बाबू होई को नाश्ता के नाम भेलो? रो सार ई लताम चूड़ा के बात करे छौ, झाइट छोड़ा नहीं तन। सार दुनू बाप बेटा एके रंग छै।